बुढ़वा खाली भरि दिन पता नहीं कतऽ बौआइत रहै छै, कतऽ अथी करैत रहै छै। बुढ़ौरा के एक जगह टांग नहीं रहै छै। हम खाली घर में जोड़ू चिंती, हमर घरवाला तऽ हमरा खटायत आबि गेल हे हे करैत। खस्सी भी खाय ले लाबो। खाय ले नहि बनलै हँ, खने देबो खाय ले। देखो की खाय ले नहि बनलै हन। बुझलियै बुढ़वा के आबे के टाइम तऽ झूठे के बर्तन बासन करे लग। नहि छलै कि साग सब्जी घर में की बना के देबन। हां कतऽ बौआइत रहै छथिन, कतऽ अथी करैत रहै छथिन। एक बात बताबू, एते धन संपत्ति हम ककरा ले अरज नहि की धन संपत्ति अरज नहि छथिन? धन संपत्ति हमरा हरदम धमकी दैत रहै छै। ककरा दिए? ककरा अहाँ छियै तऽ ककरा धमकी दिए? नहि छै एखन खाय ले धमकी वाला बात नहि। ठीक छै ने, धमकी वाला कतऽ से बात आबि गेल? धमकी वाला कतऽ हर घड़ी खाली धन संपत्ति धन संपत्ति धन संपत्ति। नहि तऽ अर्जल हमर है, खेबे हम ने, बुढ़ारी में हम किया बाल बच्चा जन्मल की ओन बूढ़ नहि भऽ गेलै, हाथ में लुल्ली तऽ नहि पकड़ि लेलकै। ओ अहाँ के मन हम कमाउत इहो खत बेटा सब किया नहि जाइ काम करू खेत में काम बेटा सब जाउ बाहर खेत सब के बटाइ लगा देथुन। बटाइ आ अहाँ के घुम देने है? हमरा घुम देने रहते ना तन त कहिए के नहीं देती। दोसर के पुतो काम करे ने का को दै छियन जी। ठीक छै ना, ज्यादा हमरा संगे अथी नहीं करो छी। कोनो त मालो जाल नहीं देने छी कि घास भूसा करे छी, घर में खाली खाइ छी आ रहै छी। घर में दूसरा के त काम नहीं करवाबै छी। काम सबटा काम खाली करैत रहिए भरि दिन, खाली बुढ़ोरा काम भाषण। तू सब छोड़ ला, दुइए गो रोटिए हे त ला। नहीं बनेलिए हन, कहलिए त खेनाइ नहीं बनेलिए। अब के किरण आबि गेलै हन त आप कहिया बनेबै खाना? बनेबै जखन मन हेतै तखन, जे मन हेतै से। ये दोसरो के घर में देखियो बता, देखियो बता बनल है कि नहीं खाना। जाओ ना दोसरो घर से मन खा लो तू। 12 बजे ला जा रहल है। हमरा जखन मन है तखन बने, जखन भूख लागे तखन बने। जब बुझे छियै बुढ़वा के सबेरे भूख लग जाए है, किया नहीं बनबै छियै? किया नहीं बनबै छियै? किया हिनका दुआरे हम सबेरे सुति के उठी आ तखन खाना चढ़ा दियै। ओ अहाँ त खा लेने हो, खा लेने हो। हां हम त खा चाहिए बिस्कुट बोर के अते खा ले छी। किया नहीं त 12-3 बजे तक खाइ के मन करे। घर वाला तो पठा दिए चाय बिस्कुट त। ओहो पठा दे। कहियो होइ छन जे पुतहु ये त किछु नहि जाइ छियै बाहर से, होइ छन? हम कमाइ छियै ने। किया नहि कमाइ छै? खा त वएह त कहू अहाँ के जब पठा दै है त हमरे बेटा है, हमरा कहाँ पठा दे कि बाबू ल कनि खनिए बीड़ी खइया कुछ पैसा पठा दै छन तहिया पठा दै छन त राखै छथिन, तखन राखै छथिन सरिया के आ लोक के कहै छथिन जे हमरा बेटा दै। हम ज्यादा ड्रामा नहि। अहाँ की चाहै छियै? अहाँ की चाहै छियै? ठीक छै ने, हटो। देखै छ ज्यादा ड्रामा हम नहि करै छी, ज्यादा ड्रामा नहि। आब अहाँ खाना बनेबै? अखन नहि बनेबै, जखन मोन हेतै तखन। पुछियो त 10 गो लोक के अभी खाना बनेबै त की कहै? जात न त 10 गो लोक से मांगि क खा लिहे, ठीक छै ने। आ ज्यादा हमरा संगे ने ढुस। ओ आब हमरा ई नौबत आबि गेल दोसरा घर भीख में। हां भीख मौत बनेबै। अपन घर अछैते बेटा पुतोह अछैते दोसरा घर में खा। तैयो त लोक के कहिते छथिन हमरा पुतोह खाय ले नहि दैए त केला। नहि हम कहै छी हमर पुतोह आरती उतारे, आरती उतारे छै ने। हां त जन ओनाहिते के नचे नहिए छै तन त लिअ जन कहू नहि त खाय ले। ओ चलू देत त अहाँ के मरला हवा ना ना आ नहि देत खाय ले। हां त तखन मरला अहाँ के जे घर वाली य। फेर कहै छी, फेर कहै छी हमरा घर वाली पर नहि जाओ। ई हमरा नाना पर जाओ, हम हिनका घर वाली पर नहि जाइया। मुँह जे बड़ बडर बडर चले लगल ह। मुँह नहि हिनका बडर बडर चले छन। ठीक छै ने? हां हिनका चले छन। ये अहाँ के त फ्री छोड़ देली ते मन बढ़ गेल। दोसरा के जे पुतोह जका थकोचती ने हिनका जते क के दै छियै ना तते की अथी करै छै। बड़ न द दै छी, तपते तपते रोटी हमरा मरुआ के दै छै। तपते तपते रोटी, गरमे गरमे रोटी परसि के दै छियन थारी में। मन कर दिमाग हमर बड़ा इहो में कभी बुढ़बे काय काय के देना भेलै। खेबो नहि करै छी हमरा, खा लिअ खा लिअ तखन। अहाँ त चाहै छी कि बुढ़वा कहिया मरि जाइ छै खा ले। खा ले त खा नहि लेब, हमरा बस में कच्चे चिबे जे। हां चिबाइए जे हमरा त लगे खस्सी बकरी सन के काम करी काज करी देखबा कतौ से आबि जाय तकर दिमाग खराब केने। देखू ज्यादा बहस में चाहिए बनाबू, चाहिए पी लेब। नहि बनेबै, किछो नहि बनेबै, ठीक छै ने? 10 घर जे पी लेत मानि कते पेट नहि भरलन। हां 10 घर अहाँ जाइ छियै बना बना के दऽ दै छियै ने, कतौ रखने छियै। दलाने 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 घुसिया फिर अब अहाँ के मर्जी नहीं नहीं। अरे बूढ़ सूढ़ हर घर में रहू, बेटी पुतोह वाला छी त बाहर नहीं रहू। घर में किया रहब? जाओ बेटा संगे कमाओ गो, ठीक छै ने? एतौ नौकरानी नहीं अहाँ के बेटा। आब ओते हमरा शक्ति नहीं भगवान देने है कि हम कमा बुढ़ा के बुढ़ा। आन चीज के लेल बूढ़े ने भेलै था, जा के दलाने दलाने घूमै छी से आइ के लेल बूढ़े गेलै काम। अहाँ आरोप लगा कि दलाने दलाने नहीं घूमै नहीं। अहाँ आरोप लगा हमरा। घूमू गो न, घूमू गो जतेक मोन होइए तते। हम पुतोह छी त पुतोह जकाँ घरे में रहू, बुझलियै? हम मरद छियै, हम गाँव घर नहि घूमबै त की? मरद छियै, कमाए घुने हिनका अथी भेल छल, घूमने लागि बेर बेर कमाए आयल छै। कथी कथी छी कमा कमा के दू? कहब न, कहब न। हमर घर वाला कते जोर छै के खुआ। हां त अहाँ के घर वाला हमर बेटा, हमर बेटा जन्मेने छी कष्ट, जन्मेने छी कष्ट से। अपन बेटा के सब जन्माबै छै, अपन बाल बच्चा कष्ट से पोसै छै। त हम इहो ने सोचने रहिए कि जे पुतोह के हम जेबे देखला के बड़ सुंदर है, उ पुतोह हते नंगटी हो जा हमरा दशा करती। हम बेटा के कुमारे देखली, दशा हम नै करती, हम बियाह नै करती। दशा अहाँ के चाहली, हम आबिते एलिए त एहने नै छै। चल हम दोसरा के ससुर जका पीटे छी, लाठी लाठी मारै। पीट के देखियो न, आसे चाहे छी पिटना ओहे करही पड़त, ओहे करे पड़त। देखियो पीट के, पीट के देखियो हम केना छोड़ दै छी। नहीं नहीं हम अहाँ के 13 चन चन उड़ने रहे है। चन चन अहाँ उड़ब से बड़ नीक, हम उड़ब से बड़ खराब। घर में जो लड़े है से लड़े है, दोसरो से लड़वावे है। बहुत बर्दाश्त केलहुँ। नेगरा के पुत्र के लेके गाड़ी देलिए है। कैले लेल दबै न, दबै न। कथी केलक? मिला बदलखिन हमरा से नहीं समझ में आबै है। पता नहीं गाड़ी दे दबै न दोसरा के गाड़ी। अच्छा बौआ गोर लगै छी केला पाप चढ़ाबै। नहीं नहीं तोरा एहन के गोर। अरे कोन जन्म के हमरा बदला लेले हां? कथी भ गेल? कोन जन्म की भ गेल? जन्म त हमरा से लल्ले, ठीक छै न? जन्म त हमरा से लल्ले बड़ पुतोह जते सुंदर कहले रहे कि पुतोह हत ओते छुछुंदर भेलै, ओते छुछुंदर भेलै। अहाँ के चाल छुछुंदर वाला। अच्छा तू ही बतावे अभी कते टाइम होइए? 12 12:30 होइत हेतै। आप बता ककरा घर में ने खाना बनल हेतै? हां त खाना केला नहीं बनेलियै? हां त खाना नहीं बनबै छियै, ठीक छै न? अहाँ त हमर गर्दन काटि लेलहुँ। ए गर्दन काटि देलहुँ, हिनको गर्दन काटि देले, हमको गर्दन, हम गर्दन लगेने छियै। पता छल जे एहन घर छै, एहन बुढ़ौरा छै, मुखिया छै ससुर, एहि घर में हमर बियाहे नहि करब। केला अहाँ के कथी बड़ सब चीज छी न, बड़ सब रहलियै, कोनो चीज दिक्कत नहि भऽ रहल यै। एक बात कहू त नहि, घर में साग छै ने सब्जी छै? अच्छा अच्छा हां देखियौ त बोरा के बोरा आलू रखल, एक दिन की आइले बोरा के बोरा चावल। देखियौ त कतेक ड्रामा केने यै। त छोट छोट बात के लिए हमरा अहाँ अथि दै छियै, उपराग दै छियै। उपराग नहि दियौ त कथी मतलब? बता त ककरा घर में खाना बनत आ ककरो पुतोह चानी पर अहाँ के चानी पर गाली अहाँ ससुर छै, अहाँ समझाबियौ। जे करबे से अथि लोक दलाने दलाने जाके खाइयो लै छथिन, अथियो कऽ लै छथिन। तखन की पुतोह खाइ ले नहि दैया, हमरा पुतोह चाय नहि दैया, अथि नहि दैया, से हम कतऽ से दैया? कथी दै छी? सुखल रोटियो दै छी हमरा? दै छी अहीं पर मे छै। नहि अहाँ के पुतोह से जेना ढुस जे लड़ै छियै, अहाँ के पुतोह से ढुस लड़ै छियै, उचित बात यै? बाप रे की कहियो अखन बाप रहितो त चोटी मारि मारि के हम सोच नहीं दैतो न खाइ ले, मरि गेल रहितो कहै त छी, चलि गेली तो टन से। अहूँ जे छी एना एना जे बजै छी, देख छी कते मन बड़ चढ़ल। पिता तुल्य छै, पिता तुल्य छै त बहुत इज्जत करै छै। लेकिन एक बात कहू त हमर घर वाला के कमाइ य बाहर में, आ ई बुढ़वा बुढ़ौरा पे ओना होइ छै घुमल। हां की काम करै छै ई बेटा संग? किया जाइ छै कमाइ छै? आ बुजुर्ग बेर बेर कहे हमरा शक्ति रहल कमाइ के। एगो बुजुर्ग के की ने करै छै अखन त? अहाँ के एकटा बात बताउ, कोनो चीज में दिक्कत भ रहल यै? पैसा नहि दे घर वाला त ने कहै छी। अच्छा हमरा बेटा के हर के ने हर बेटा कमा कमा के दे ओकरा के जोड़ते, के जोड़ते, के जोड़ते ही दिक्कत बुझाई। अहाँ त हमर गर्दन काटि देलहुँ, ठीक छै ने? गर्दन काटि देलहुँ। अहाँ अगुआ न, अहाँ के पता चलतै ने हमरा त हमर my बाप से पहिले हम अहाँ के टांग तोड़ि। हां अगुआ है त ये एक की कहू अहाँ के करवा देलहुँ अहाँ के, की करवा देलहुँ? बढ़िया घर बर दिला देलहुँ। ओहि के बाद हमरा लगे कोनो जना के दुश्मनी रहो बुझले, ते एना केला घर के बर्बाद करवा देलहुँ। बजेलखिन न त ओहे फैसला कर देतन, ओहे देतन, ओहे घर में रख। फैसला त हम कथी फैसला करबै? पागल भ गेल छी हम? कथी फैसला करबै? भऽ गेल छी हमरा संग ढुस नहि केतबो हैत अपने है, हम ढुस के लड़ब अहाँ अपने नहि हैत। अहाँ के लिख देत, अहाँ के लिख देत। ई अपन होय वाला नहीं हो, ई कहियो नहि। लिख दियो सबटा ओकरे। करै छी हम my के फोन करै छी, बुझलियै? अहाँ पापा के फोन करै छी। के फोन करब हमरा my बाप के पहिले की गर्दन काटि देलियै? फोन नहि करबा भोला, यहाँ योहे फैसला हेतै न छ। हिनका पापा के फोन करै छी, बजाबै छी। हम डर गेलियै, डर गेलियै घर में। केकरा से डरै छी अहाँ? केकरा से डरै छी? हम जाइ छी कतौ। अहाँ के my अहाँ के बाप के गाड़ी बात दै छै अहाँ के, मतलब अहाँ के my अहाँ के जे है ससुर के तोहर my दै छै बुढ़वा बुढ़ौरा, तोहर my दै छै। केना बाजै छी अहाँ हमरा? तोहर my दै छै तोरा बाप के बुढ़वा। तू तोरा का बात करै छी? ससुर जे अहाँ के हमर हमर जलमल बेटा आइ तक रोखे ने मालक, आइ तक कहियो कहबे ने करके बाबू हम करै छी खाय में दिक्कत देबै। बाद हम कहै छी ई बुढ़ौरा हमरा दूगो लोक का मनसा सके बजा बजा के हमरा पंचायती नहीं। अहाँ सोचै छी जे बेटा जे छै बाप के मारतै, इएह चाहबे करे, चाहे कहिया मार दे। हे करै छु बुढ़वा बुढ़ौरा त करै छु। पहिले बेटा के फोन रुक जो, हम जे छै ना अहाँ जे छै बाप के फोन करै छी आ कहै छी फोन करि के एकरा बाप के बोलाबै की नहीं दिया हमरा ठीक छै ना अहाँ जेकरा फोन करिए ने तकरा कहलिए हम करै छी आ ई नहीं ससुर के ककरो नहीं जीते देते हम देखै छी की कऽ लै छी आ नहीं त बुढ़ोरा के हम एते साइड का हम चलि गेलहुँ तखन हम देखा दै कतऽ जेबै अहाँ कतऽ जेबै चलि जाउ त चलि घर वाला संगे जेबै 2 महीना घर वाला संगे घर वाला संगे घर से चल जा के खेत बना तना के खेत हम लोग कर छी वएह बुझे करने छै तो अहाँ की बुझै छी बोलो नहीं तक मतलब नहीं अथी केने रहब जते बर्दाश्त कर तब देखिए लेबै दे त आब दूगो लोग बेटा बेटा हमर है बेटा हमर जे छै ने हमर से आर बेटा करत रहू बुझलियै हां जाउ हां एतऽ से एकटा बात कहि देलहुँ आइ के गिरल छी अहाँ के बजेलक नहीं त हम त अहाँ के न कहलहुँ त पहिले बुझि लेतौ न त अहाँ के इहा लोहिया से तखन हम अहाँ के छोड़ देतू छोड़ ठीक छै न चल जाउ हमरा अंगना से आइ के बाद हमरा नहीं बीच में जे नहीं दोसरा के करबै आगू पटर पटर काका एहन हव बात माने काल में बात मानै छियै आज जे छै बड़ हम नीक करै छी कऽ ले बेटा बढ़िया से बियाह करा।